देखै छी केना फेकने मर्दबा खींचऽ पड़े तब ने खींचे तही मौ की कोनो चीजके माने मतलब नहि पेहलक आ फेक देलक से तऽ पड़े तब की करऽ वाला ले मरल जाइ छै करिते करिते दिन राति हम तबाह भेल छै घरमे दोसर कोन मतलब ओए कथी जोजियम कतऽ पंचायती में जहिया से मकान बनेलियै तहिया से हमरा कम लोग पूछे छै गाम में छोड़ी छोड़ा भाग गेलै तब रामलाल पंचायती करते ककरो आयर छाँटा गेलै तऽ रामलाल पंचायती करते ककरो भाई भैयारी में झगड़ा भए गेलै तऽ रामलाल पंचायती करते ककरो ठोकर लागि गेलै तऽ रामलाल पंचायती करते जाहि दिना से मकान बनेलियै घर द्वार बनेलियै ताहि दिना से हमर प्रतिष्ठा तते टा के प्रतिष्ठा भए गेल छै ने रामलाल जावन जी तऽ आब पंचायतीए नहि छै भागो खोजिए कोइ नहि जतऽ दौड़ै छै अपने मन से हैं बड़का पंचायती करावे वाला छी आइए घर में की होइ छै नहि होइ छै आगि लगबै बदर खसै के खलकै नहि खलकै के कथी करै नहि करै कोनो माने मतलब है अहाँके यै? तोरे बाबू के घर में आगि लगतो बजर खसतो हमरा घर में आगि किया बजर खसते ये से नहि कहली कहऽ के मतलब उ नहि कहऽ के मतलब के कथी करै है नहि करै है खाइ है कि भूखले है कोन काम भेलै नहि भेलै कोन धंधा भेलै से ने हम कहै छी आँय? आगे मौगिया हमरा घर में कम चाउर धान चाउर धान नहि कि दही चूड़ा नहि कि आम नहि कि आम मट नहि कि चूड़ा नहि कि मुरही नहि कि हमरा दूध राज धान नहि कि बासमती नहि कथी नहि ओहिना खा के मोट छी रास्ता पर चले छी रास्ता धसि जाइ छौ बाप रे बाप के सकत यहाँ रे बोलै नहीं के सकत हम कहै छी कोन बात है सुनी कोन बात है तोली कोन बात है हैं आ तोरा जगह होते इंग्लिश हम नहि जानै छी हमरा लेट भेल जाइ छै पंचायती में जाइ छी हम आ की कहै छै पार्वती के स्कूल के फीस मांगने छलै देबै कि नहि देबै अरे जा हैं वो मानने मतलब नहीं है वो चीज का तो माने मतलब नहीं है बहन कथी करिए नहीं करिए पढ़िए के लिखिए के कथी करी हवा हमर बहिन पढ़ कऽ डायरेक्टे लोग के सुइया भोगते एनी नरस पहले कभी अहीं के भूखे लागे अहाँ के दिमाग में पहले सुइया भोगते ना अरे। दिमाग चल पैसा दए देबै में 200 टका बेसी छै नाश्ता चाय पान खेते विद्यार्थी आदमी के पॉकेट खर्चो छै की अरे गे छी रामलाल बाप रे बाप आइ तक हम मंगबै तऽ कहियो नहि निकलल जे सब पैसा बहिन लए केना निकलल फटल पैसा बहिन छै बहिन की खून के जनमल एक खून के जनमल हम कहै छी घरवाली नहि छियै बाय बाय जो मर्दबा जो कोइ पुछबे न करै छौ अपने तारा नचैत रहै छी बुझै छी सबसँ बड़का हमही छी सबसँ काबिल हमही छी आ घरमे कथी भेल से कोनो मतलबे नहि हमहूँ ठीके छी आइ के आइ के केना आउ अच्छा ठीक छै अहाँ अयबै तऽ कतेक बजे 4 बजे अच्छा ठीक छै अहाँ टाइमसँ पुगि जेबै आओर फेर लेट नहि लागि चाही हम इन्तजार इन्तजार नहि करब से हम कहि दै छी अहाँ बहुते लेट करैत रहै छी आबैमे हूँ अच्छा ठीक छै केकरा जरे फोन करै छियै अहाँ आँय भौजी ओ साथी छलै दू ने हमर मोबाइल कथी लागी ई अहाँके साथी है हँ भौजी साथिए रहै साथी है अहाँ कहै छी भेटै लए अबै छी ओतऽ ओतऽ कतऽ जेबै अहाँ भेटे लागी ओ साथी छलै ने तऽ कहै छलै या बोल कि भेटे ला स्कूल अहाँके हम बहुते दिन से देखै छियै ने एना फोन करे जाइ छी हम भैयाके कहब अहाँके भैयाके बुझलियै भाभी अहाँ आँय? सुनू ने हमर बात कथी हम पहिले अहाँ बुझू? कथी कथी बाजि रहल छियै कथी अहाँ सब दिन छौड़ा बेरा फोन करै छियै आब देखी जुआन भाभी, भऽ अहाँ गेल छी उल्टा तऽ अहाँके सीधा नहि कहब हम बाजू। कथी उल्टा हम सीधा बजै नहि बाजू। छियै अहाँके बहुते दिन से देखै छी हम कथी देखै लेकिन छी? अहाँके भैयाके नहि कहली कहियो बुझलियै कि ने भाभी अहाँ हमर बात तऽ समझैके कोशिश करू कथी समझू अहाँके आँय अहाँके बात कथी समझू अहाँ सब दिन अबै छै कल पे पानि भरे के बहाना से अहाँ सब दिन के फोन करैत रहै छियै हेलो कतऽ छियै कथी हम करै बहाना से छियै नहि गेलियै हम आँय? भरि पानिए लैए लियै एहिजा तखनी छौड़ा के आवाज केकर छलैया अहाँ कहलियै भेटै लए आउ से के छल ग साथी छलै भाभी के साथी छलै कहाँ दन रुको हम अहाँके भैया के जाकऽ कहब दू हमर मोबाइल मोबाइल तोबाइल नहि मिलतै आब दू ने हमर नहि हम मोबाइल नहि दै छी हम कहली जाइ छी हम भैया के कहब बे यार कतऽ से चलि एलै धुसरा तऽ देखबो नहि केलियै पोखरिसँ उठा रहे हमरा सही गप सुनि लेलकै आब छोड़तै ने हमरा कोइ हे भगवान बचा लिअ तू कनिया राधा कनिया अपन जे पार्वती है ने कथी भेल दीदिया ये बाप रे बाप कथी कहू कथी नहि ओहि लग गेलियै पानि लबे लागी बुझली हाँ तऽ ओ छौड़ा जर खूब से फोन करै छलैया बहुते दिन से हम देखने छलियै ओकरा केना गे ये दीदी ओना तऽ नजर पर ओकरा हमहूँ चढ़ेने छलियै कैला कि हमहूँ कते दिन देखली फोन बतियाइत तऽ ओते हम बातके माइंड नहि केलियै। हम नहि कहियो ओकरा ओकरा जरे हम कहियो नहि, ओना अथी देखै छलियै, देखै छियै हम मोबाइलमे। अखन तक फोन आयल छलैया, एकदम फोन करै छलियै, कल पर पानि चलैते आ छौड़ा जरे आइ भेटबो काल्हि भेटबो खून सब कहै छलैया। बोलिए आब एहि ठिमनमे बोल भेटबै कहि कऽ हम आइ आइ कए दिनसँ तऽ हम देखै छलियै ओकरा, तब ओ कहै, हम तऽ कहै छलियै कोनो साथी आओर फोन करैत रहै छौड़ी औरीके आइ, लेकिन हम रंगे हाथ पकड़ि लेलियै ओकरा छौड़ा जरे बात करै। किया नहि भाय सब कते आस लगेने ओकरा बा बहिन के नाक कटबै वाला काम करही किया? ओहि दिन मरल वाला काम देखबै छै केना कहै छी के। ओहि दिन से हम कहबै तऽ हम बात नहि पते नहि पतियत रहै है। भैया हालत खराब भेल, कथी लए अहाँ सब हल्ला करै छी, की बात? की बात कहै छी, एतऽ कथी से कथी भऽ गेलै आ कहाँ नहि की बात। एकटा बहिन के अहाँ सम्हारे नहि सकै छी आ की बात कहऽ लगै छियै? हमरा बहिन के कथी भए गेल छै यौ? कथी भऽ गेलै ओतऽ जाकऽ पुछियौ ने, छौड़ा जरे बात करे अहाँके बहिन। कहैया बोलू आओ बोलू डेटिंग में बैठे ले, ओतऽ चल घूमै ले, से कहै छल गऽ कॉल पर हम सुनली। नहि विश्वास आ पुछियौ पहिने कनिया के। भैया दीदी सहिए कहै छथिन, ई छौड़ी के चाल बिगड़ल जाइ है के, बुझलखिन? हाँ। कते दिना हमहूँ देखलियै तऽ हम ओते ध्यान नहि केलियै बात के। आइ दीदी पकड़ि लेलकै ओकरा रंगे हाथ तऽ कुछो तऽ करऽ पड़तै, नहि तऽ काल्हि खुना नाम हँसा देतै ई। छोरा संगे बात करै छलै? हाँ। हम अपना हाथ से ओकर मोबाइल छीन कऽ लौने छी आ देखियौ पहिने या अखन तऽ फोन केने छल गऽ, देखियौ छौड़ा जरे फोन केने छल। बात खाली सब चलल के हमरा बहिन के, यानी बहिन के चलल के खाली इंजाम लगाबै छै खराब लोग सब। भैया दुनू ठाम मिल के काम कोनो भेटै छै धनी जात लोग सब के। नहि यानी सुनथिन तऽ हमसब कथी लए आगि लगेबै? आइ ओ तऽ हमरे घर के इज्जत छै ने। काल्हि भने जब कुछो हेतै, कुछो अथी भऽ गेल तऽ ककर नाम हँसतै? अपना अपना नाम हँसतै। आइ हमरा पगड़ी शौक गिर लगल पड़त छलै अहाँके तऽ हुनका। बड़ बढ़िआँ रहत, बड़ बढ़िआँ। हमर बहिन एते नीक है, कुछो नहि करे आ जाकऽ जाइए ओतऽ कल पर फोन करे, हेलो ए कतऽ छियै, आउ ने भेटै लए। तखनी लाज नहि होइए अहाँके? मूल्य घुमा देब हम, फटल फटल खड़ा कर छै, लिपस्टिक लगा लेने छै, हुलवाइन बनि गेल छै साल के टोली नानी के बड़ नाच। बढ़िआँ, बड़ बढ़िआँ। अखन तऽ सब बिगड़ल है, आब जाकऽ पुछियौ ने कहाँ बहिन के। कहाँ छै छोली? बोला बुझा छोली का। समय रहे तऽ सोचि लेतै ने, समय रहतै तऽ समझा देतै तऽ ठीक रहतै, आ नहि तऽ समझेतै नहि आ हल्कामे चलेतै बात के तऽ बहिन उड़ि जेतै कोनो दिना, बुझलखिन कि नहि? हम पहिने छोली के हम पूछबै अगर ना कहै छै तऽ हमर बात नहि पतियेतै। बोलिए हमर बहिन बड़ सोना हब तऽ हमरा पहिने पूछे दिया ना पहिने छोली के। हाँ तऽ पूछथिन ना एक जाकऽ बार पूछू ना बहिन पहिने से। घर में घर में कतऽ आबि गेल के- है, बाड़ी में गेल है, अखन मोबाइल छीन कऽ चलि एलै। बड़ बढ़िया बुझाइया अहाँके, बोलो हमर बहिन बड़ बढ़िया है। दीदी कतऽ है? चलू ना। हाँ घर गेल है में कतऽ आबि के कहाँ सब हमरा दिमाग अखन से वएह कल पर मन गेल जला है, के कतऽ कोयला गेल फेंक होतै। दै भैया छै। पहिले ओकरा से से हम पूछथिन ना। देखै छियै, नहि विश्वास है जाकऽ पूछो पहिने। तू आना छोड़ दे, तू कथी ला करै छी बियाह गा? नहि कथी दैया ला गे बाप दैया गे। देखी हमर छुगा सनक ठोल वाली बहिन के ना ई सब खाली बड़ सुगा सन के उलाबा सुलाबा उलाबै छै, साल के टांगे झाल जाब हम। हाँ भैया आ तेरे दुलार से बसाबऽ कहे, बुझलखिन बड़ कि बढ़िया नहि? लगे आँय? है। कोइ बड़ जाकऽ मोबाइल- पूछू तऽ ओकरा कथी मोबाइल कहतै? देखा बुझा। या देखियौ अखन तऽ अहाँके बहिन फोन केने छल तऽ हमे मोबाइल छीन लिया। देखियौ 3 बेर फोन केने आइ तू लग हाँ छोरा सबके फोन करै छी गा। तहिना मे ये अहाँ तऽ मुँह हम घुमा के मुलकार खोल दियो, हम मारै ला हमरा डर रहै छै ना। हाँ तऽ वही से तऽ बिगड़ैया अहाँके बहिन, बड़ बेसी तऽ बुझै माल छी ले ना। ना तोरा ई डर तऽ कोनो होइ छै कि काम ना के कि नहि हे, है। हे, हे, एकटा भेलै। के बार नहि भऽ भैया गलती भए गेलै, कहली माफ कर दियन, गलती कहियो नहि होता के पास। छौड़ा बेर फोन देखिए आजकल के छोरा सब ना फोन करके पूछिया लेता, ई तऽ पानि सब लूटि के छोड़ देतो, हमर पगली खचा देते, ओना नहि कॉल न दिया गा। ये सुनै छियै एकटा हाँ। बात, एकरा आब जुआनो भऽ गेलै बुझलियै, एकरा पढ़ाई लिखाई छोड़ा दी। नहि भैया, नहि। बुझलियै, एकरा बियाह कऽ दै छी। ए पाली माफ कर दे भैया, गलती भए गेलै, बेटा पाली माफ कर दे। आइए। गलती माफ कहियो कऽ दो, माफ कऽ दो। कहाँ दो छोड़ा जरा फोन करे यहाँ का, माफ कऽ दो। आइए। आइ कहि देलियै, आइ पकड़ि लेलहुँ तऽ बड़ बढ़िया। कल हल के छाली मौगी के खाना विश्वास करबे ताल पचा न लागे छी की। हम अपना अखनी भाई केना सब मोबाइल इज्जत छीन करे हवा आइ ओते निमन जकाँ पढ़बे लिखबे हवा लोक के। देखियौ तऽ कमे उम्र में बियाह कऽ दे, अहाँके भाई सब अहाँ पर कते भरोसा करने छल आ से भाई के नाम अहाँ हंसबै कोन का छोड़ा छै? खाली कोन का छोड़ा छै, खाली बात आबै छै। हमरा कहै छलै विश्वास नहि छै आ तोरा साथे में फोन आबै छौ कह तऽ। आ ओ हमे केना बुझलियै, हम एलियै पानि ले लागी बुझलियै, ती अइलो आबि कऽ बैठ कऽ आइ पानि देखियौ तऽ, देखियौ तऽ पानि ई कथी केने है, ई पानिओ ने भरि कऽ आबै लए छौड़ा देरे एकदम से ये बैठ काम कऽ करै बात छी, ये करै काम करै छल। छी हैं पढ़ल लिखल के उम्र में छोली पढ़तै तोरा लिखतै हम से ना ने बड़का बनतै से ललका खोल के अते तऽ ललका संग हम बियाह कर देबो ना ता तू बुझे खाना खाना हाथ के। भैया ए तो पाली माफ कर दे, एहन गलती हम सचमुच बुझो आब दोबारा नहीं करूँ सचमुच। काना में ठोका के लोल बाली काने छै न हमरा तऽ माँ मचो लागै छलै न कानू चल तब चलो के खाली इएह टोकरी दुलारू लगा करैत दै छै रहब के। इएह दुलारू से तऽ बिगड़ल हब अहाँके बहिन जी, लाजो दादा। नहि होइया एगो बात कहियै हँ पार्वती के बिगाड़े में नहीं हमरे मर्दवा के आ भैया के हाथी के इएह ई दुनू सुन्दर बिगाड़ि निमन के टाइट रहते त पार्वती नहीं बिगड़ते अब के ओकरा पकड़ लेलकै तब दूल्हा सब जे घर में लग गेलै भागि जे जेतै ने हाँ। तनी में देखते केना तैया तैया पगड़ी जे गिरते नाक जे कटौते तैया था होते अखन बात के कोनो बुझली कि विश्वास नहि? न करते छोड़ दे हमरा सबके कहते हम त कहबे करबी ने तऽ छोड़ अपना दी। दुनू बहिन के कहिए के और कथी करे के है।